दिन कते बजे छै? आइ दिना में से के चीज सौतीन हमर पेट में पकड़ाई लग गेल, पकड़ाई लग गेल। दूटा होता हमर जे मारबै हम। आगो बाबू, की भेलै? आगो टूटि गेल गो। तू दुनूटा नहि देखै छ। देव तऽ पसा गेलै ने, आब टेंशन नहि छौ कोनो। चंदन के चला वदारे छै, तेना के वदारे। भैया बुढ़िया मास्टर। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप, संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। टांग लागे त हमरा त। गय बाबू, गय बाबू, एक भोर जे बर्तन रखलकै कल पर से अखन तक कोइ माजलकै या नहि धोलकै या। हाँ, एक कढ़ैया दुनू टा मौगी नापि के खेलकै। एक कढ़ैया की करबै पुतोह सबके? कतबो कहै छै दू टा मे एकटा नहि सुनै छै। आ गेल छै कतऽ था नहि छै। आइ जब पकड़बै ने एकोटा के तऽ झोटा के केस नहि रहै देबै। छै कतऽ पहिले? ओ तऽ जेबै ने मेला ठेला बसे मे? जेबै ने तऽ। बाप, हम फिकिर भए गेलै, आब टेंशन नहि छौ। भैया, भैया छौ तऽ मलेशिया मे आ पैसा दैते रहै छै, हमरा टेंशन नहि छै। काम हो ने हो, हो ने हो। छोटकी के बच्चा भेल छै, बा दे मारने रहतौ। तऽ दसैमे कतऽ जेबही मेला तऽ? आ कतऽ जेबै? हूँ। ओतऽ जे भार दऽ जेबै, अथी सबनाथ जेबै। भौजी, एहि बेर हमरे जरा जइहे मेला देखै लए तू। हँ, ये जेबै की मेला, कथी लए जेबै रे? एबरी जेबै, आब फिकिर छै ने, देवता पसा गेलै ने, आब टेंशन नहि छौ कोनो। अहाँ टका नहि खर्चा, हम बैंक से टका निकालबै, बुझलियै? आ बाबा। दैते रहियो मुक्का बाबा, पर। ए दुनू टा मौगी का एक भोर खेलिए, एक कढ़ैया, एक कढ़ैया से कम नहि खेलिए। के छियो? दिन कते बजे छै? 10 बजे छै। बाबा, हमरा कथी कहै छै? की बात छै? एक भोर बर्तन राखल कथी रे छलै। खबर उखाड़ि लेली? छौड़ा सब लग कोन फदका रहे? गौ बाबू गौ, दियर हेतियै तऽ नहि बैस सकै दियर छियौ। कथी छियै? ए, कोन घर के दियर छियौ? गौ बाबू गौ। कुछ दियौ। एते ठाड़ा रह, छोटकी के लए के आबै छियौ। ठीक আছে, ठीक আছে, जो। भागबी? नहि भागबै, कतऽ भागि कऽ जेबै? ई देखलियै केहन जवानी तेतार मे बोललै। मे गे। ओतै कोनो रह। ओकरा नहि कहै छै छोटकी, कुछो हमरे कहै छै के जे कतऽ ततऽ हमरे। बाबू गो, बाबू गो, बाबू गो, बेटा गो, बेटा गो, की भेलै, की भेलै, की भेलै? चुती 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 चुती। आगो बाबू गो, की भेलै? चल, एतै। कथी भेलै बुढ़िया? तऽ बुढ़िया, की भेलै? छोड़ो, दुखाइ छै गो। छोड़बौ ना। मरलियै गो। हाँ। दुईटा खस्सी आनि के घर में के राखने कहाँ छियै। से खस्सी? खस्सी? कोन खस्सी? का छै? एगो है कहाँ? आ एगो है। अरे बाबा, हाँ, या। आगो टूटि गेल गो। दुनू टबा एक कढ़ैया तू कढ़ैया लै खेलिए, छै, कढ़ैया मारे उ जाते जोर पर। खेलकै। के छोड़ो ना। एक भोर राख लिय, दिन 10 बजे छै। की बात छियै? हम बता सुनबै। अरे पेट में पकड़ाई लग गेल छौ। भूख से हम तऽ बाद में लहा छोटकी, अरे पेट में अगराई लग गेल। की बात छियै दुनू टा के? ना मैया, बाबू की कहना रे? ऊ ने काटलको तऽ हमहूँ ने काटलियौ। कहना रे कि नहि कहना? मैया, ई ने करको तऽ हमहूँ ने करलियौ। हाँ, तू ने कर, हमहूँ ने करू। कथी उ छियौ? ने कर, उ जेठ तू ने भाई करबी। उ जेठ भाई के आगाँ नहि तू तऽ हम छोट छोट भाई के भाई नहि के छाप करबी। जइयै। कथी हम जेठ छै? भाई के नहि छोट भाई के केलका नहि तऽ करबी। तू छोड़ दी, तोरा करे पड़तौ। हमरा बच्चा छै, ओकरा बुझे पड़तै। तू अपन खेला तू माज, उ अपन खेला उ माजतै। हाँ, हंडी के माजते, लोहिया के माजते, हम भैया नहि बुढ़िया माजबै। मास्टर। हाँ। बढ़िया माजतौ। आँय? हाँ। हाँ। जे सब चीज हम ई करबै तऽ तोरा आरके घर में कथी करबो? मेजबान। ये बाप आबि के करतौ दुनू। हमर बाप बाप। बुझै छै। खेला थारी माजला कहै छै, लोहिया हंडी के माजते, ए, के माजते? पानी अपन खेला दुनू डब्बा माज। हाँ, ठीक है, हम एकटा थारी। बुढ़िया पटक नहि लगे बुढ़िया। एकटा थारी मारि देलै। खराब करै छै। हमर थारी चाहिए। हमरो थारी है। साबुन चाहिए। भए गेल तऽ हमहूँ माजि लेली, जो। छमर छमर। हमर सब कथी को? दुनू टा के आजा बाप से तोरा सब करे कर दुनू टा। कर दुनू टा। बाप माँ के नाम नहीं लेता, हमारी शुरू से। काम करबी ने दुनू टा? काम करबै तऽ कथी करबै? सएह तऽ बियाह हमसब करके आयल छियै। भए गेलै। हमरो भए गेलै। हाँ, तऽ भए गेलै तऽ कहू, भए गेलै। तोरा की लै जाउ? हंडी लै जा छुबो। हमरा के छुबो? हम नहि छुबा लै छियौ। टा कर मेहन भेल छियै हम। तोरे करने यार भेल छै। जेठ तोरे भाई तऽ छै ने। जेठ भाई के दुनिया तोरे के सिखबैत देखिए रहियौ। चाल छै चाल। जेहन जेहन करली आ तेहन हमहूँ देखा करबो। छै दुनू के। नहि तऽ हम कोन काम कर देत रहियौ? हमरा हाथ हम हाथो नहि नहि, रखने कर छै। अपना महारानी बन के रहबी, हम नौकरनी बन के। हम कथी? नौकरनी बन के कहै छै की? हाँ। नहीं नहीं नहीं, खाली देख ले ना, लाठी जो हमरा हाथे में। हेलो, हम जाइ छी धोबै ला बुढ़िया, हमरा नहि कुछो कहियो। अहूँ जाइ छी धोबै ला? हमरा ने कहबो। ए, सुन। कथी सुन? भात जे रान्हल गेलै तऽ के खेलकै? के खेलकै? सब खेलकै। सब कोइ खेलिए के, के तऽ खेलकै? माज तो हमर खेला बर्तन के माजतै? दुनू डब्बा माजबी कि ना माजबै, भए गेल। के? के? हाँ। ओहि महक भात के सब खेलिए? सब खेलिए सब। तऽ हमर खेला नहि माजबी? हाँ, माजबै ने। किया छोड़ ले? हां। भात तऽ सब खेली, ओ मतलब तरकारी सब खेली ना, तऽ किया ना माजबे? हमर खेला माजबे किया ना? ठीक छै, ऊ माछ एकटा हमहूँ माछबै ले। हमी माछ आटा। ले ले ले, तू माछ, हमी माछ ले। ओदा ओदी चलै छै अंगना में, हिस्सेदार छै। हिस्सेदार नहि हाँ? छै, कथी? एने सुन, दुनू टबा के कहै छी, जब घर में जब बुझै छी सब जब बुढ़वा बुढ़िया जोड़ के चीज के दै छौ, तऽ तू बर्तन किया ने माजली? किया छोड़ली? आइ जे नहि माजती हमर साला तऽ येर दैते दुनू टबा मौगी के निकल। ए बहुते भए गेलै, माय दै छै तऽ से पूछै छै। दुनू मौगी के येर दै नहि माजती या तऽ झाड़ू लए के झाँटिया। हम नहि, नहि मारती, ऊ नहि करतै, हमहूँ नहि करतियो। हम ककरो नौकर नहि छियै। हमहूँ ककरो नौकर नहि छी। हम नहि छियै। हमहूँ नहि छी। बहुते हाँ, नौकरी ये छोड़ि देखी देलियै। है ये बाजा तोरा आर के लोल तऽ आँखिमे लागतै। एक झाड़ू तोरा आ एक कथी के झाड़ू हम तोरा। करैनिया छै से? बाबू कने के राख देलको या, एक करैया के खाइ छी गे। तोर बाप बेटा कने के रखलको चार अरिया के। हाँ, बाप ने का नाम नहि ले बुढ़िया। एक करैया के जे खाइ छी तऽ तोर बाप ने करतो, हमे करबो। ए बाप के नाम नहि ले तऽ कथी के हमर? लेलबो बोलेबो अखनी फोन के के। कथी करतौ हमर बाप? पंचायती करतो तो। जे कर से करै छौ, वहाँ जे हाल कर से तोरो करै छौ। कह देलियो, तोरो बाप के बोलेबो अखनी। बोलै ने, हमर की बिगड़तै हमर बाप? सब में सब बर्तन में सब परिवार मिल के खेलिए ना, नहीं खेलिए? आँ, एते जे काम पहले क्या लेती तऽ लाड़ा उठतियै, घर में कहे पड़तियै। ई रहे देखे कहै छै सब काम छोटकिए करतै। आ हम तू केना ना, तू करबै? नहि करबी? हाँ? भरि के तू नहि करबी? तोरा सबके लाड़े झगड़ कोइ नहि कर। जहिना उ बेटी तहिना तहूँ बेटी। हम पुतहु जकाँ नहि राखने छौ, हम बेटी जकाँ मानै छियौ। हम अनकर बेटी कानने छी तऽ हमर बेटी छियै। तोरो कह दै छियौ, हिस्सादार नहि कर कोइ, ई करतै ओ नहि करतै। दुनू बहिन मिल के काम कर आ ओ दौद कोइ नहि कर। हम एते बात कहै छी। हमर बहिन सब रहतै दिन ना, कहैत एलियौ ये। हमर बहिन रहतै, मारि मारि के करै छियै काम। हमरा बहिन रहतियै ना, ओकर तऽ बाप की भेलो दीदी के नहि कर तऽ हमही छन्ने पकड़ि लेब। कहै छै केना। होय तोरा मुँह देखी हमरा का एना करऽ पड़तै? नहि। नहि। आदमी से नहीं निकाबे। नहि। तो दुनू भाई मिल के करबी ना? हाँ, करबै। हाँ, तऽ ले जो। जाइ तऽ अहाँके पोती कहानी यऽ। देखै छियै हमरा घरमे केना केना करै छै। जे घरमे वदौत करै छै बेटी पुतोह, ओ घरमे कतबो करै छै तऽ सम्पत्ति नहि होइ छै। लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो। रे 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 रे, छोड़ रे बच्चा, क्या करबी तकनी छै रे? कल बमरा सुनै छै घंटा से कान से कहि के बच्चा। आँ रे छौ के ले बेटा, सब हमरा पाछू लागि गेल छै। बेटो तऽ नहि भए गेल छै, बेटियो तऽ नहि, तऽ चैन चिंता करिते रहै छै। ए सब समय पीछा पड़ल रहै छै हमरा, दियादनी पीछा पड़ल छै कि बेटी लेने छै, बच्चा लेने छै, बच्चा लेने। आब कहू, टेंशन टेंशन दै छै छौड़ी हमरा। एकरा तऽ मन के छोड़िए दे, एकरा हम छोड़िए दे। एकरा जो तऽ सब जो तो दादी लग जो, भाग तऽ से, दिमाग खराब करै छै। हे पैसा फटलै रे, पैसा फटलै, रिश्तो दादी के देखाबियै, जो एतऽ से भाग, दिमाग खराब करै छै। बच्चा के नहि राखि सकै छै एकटा। आ तू दादी, तू हँसै छी? आँय हेँ, कथी के हेँ करै छी तू? एँ हेँ, मारियो भैया के थोपड़े दबर दे एकरा पर। कथी के गर्मी चढ़ल छौ, ओना के हमरा पता के मारै छी? अहाँ चुपचाप बैठ चलि जाउ तऽ हमर बेटा बेटी के बात छियै। शासन तोरा चले लागलो? किया अहिटा शासन देखेबै? किया मारबी तू हमरा पता? अहाँके पुतहु से किया शासन मारबी हम हमरा अपन बेटा बेटा बेटी के शासन नहि झाड़ियै हम। नहि नहि। किया किया से हमर बेटा बेटी नहि छियै? बेटा बेटी जवाना के नहि मारे देबो। जा जा, अपन हमरा बेटा के सामने शासन झाड़ब। मारबी तऽ तोरा बहुत कुछ भए जेतौ। मैं एकटा 5 वर्ष के बैग लेने बच्चा नहि राखि सकै छी। आब दिया या को मच्छर कटाल के बच्चा के कतेक कनबै छै ई सब हमरा। एकटा बधिया पुतक नहि राखि सकै छै ई सब। चल रे। सबके सब हमरा पर भिड़ल रहै छै, सबके सब हमरा भिड़ल रहै छै। कते कते काम हम सकबै करै ला? सब लागल रहै छै, सब लागल रहै छै। तू किछो याद देखलिया? हाँ, देखलिए। की देखलिया तू? कहलिए तोरा की बेसी बोलवा के आगू में तू मार के तू हमरा पता के देखी। कथी ला से? कुछो तोरा कोनो काम की नहि होइ करै छौ छौ? ए बुढ़िया, कोनो काम नहि छै, हमरा भिड़ल नहि रहै छी तू? आँय? किया करछौ एकटा हमरा काम जे पता? दीदी के बेसी करे पर दीदी नहि बाजै छै। आँय, बच्चा के ला, लिअ तऽ, हमरा पकड़ू बच्चा पति के। के लाता। हाँ, पति के पकड़ू। गो बाबू गो, की भेल गो? गो मैया, गो मैया, हमरा पति के काने या। बेसी शान पड़ी नहि गो देखा बाबू रे, गो। दादी के पोता रे, एक अथी छोटकी बहन के तू नहीं रख सकै छी? आँय, नहीं रख सकै तू बच्चा के रे? तो कहिया बुद्धि तो तोरा हे रे, तो मार बाजार खसौनिया कोर फुटौनिया बा कमरा घर। करै छौ की जे तू बच्चा के मारबी? तीत गाछ के कोनो काम नहि करै छै तऽ बच्चा रहै। बच्चा के जे मारबी न तऽ जेना चंदन के चला वदारे छै तेना के वदारे। तोरा शरम नहि लागै छौ धिया पुता के मारै याद छी? कर लिअ तू। तू सब चुप न गे। कथी चुप गे? जब एकटा काम नहि भेल छै केना तू हमरा कथी रे से तू के धिया पुता खोचारबी? आइ छोटकी नहि काम करतै, करै छी, पाछू छोटकी नहि करतै तऽ हमहूँ नहि करबै। तऽ भीड़ जाय बुझैत नहि जे छोटकी के बच्चा छै। आइ ओ एते 5 वर्ष के बच्चा एकटा बहिन के नहि राखि सकै छै, करबैत रहै छै धए के। आइ हम कोइ काम बर्तन माजैत रहियै ए कल पे। तो बर्तन माजलक तऽ एदी सुट के निकालि छाक दम दम क्या की गेलै करबै ने? तऽ? एते बर्तन से तू सौतिनिया के री झाड़े लग जाइ छै हमरा कहै छै पता। साँय करी आँय? के छै सौतीन गे? आइ दुनिया में से के छै सौतीन हमर? एना के बाजै छै? मुँह से तऽ पागल तू बोलै छी पागल जकाँ। उठा तो बर्तन कुछ कुछ ना करै छै। बर्तन माजल भीड़ पड़ल तू गेली छाक टंगा देली। डेंगेबै ने तऽ डेंगेबै, हमर बेटा छै, हम डेंगेबै। बाप रे बाप। ए ए, के भेलै? ए घर में आब हम केना के रहबै सेकर जवाब दिअ। रहू केना? ई पहिले- देख लियौ। पहिले हमे जे बात कहै छी से बुझू। बेटा जे जन्मेलियै तब ने ई पुतोह घर में गेलै। ए, बाबू, तऽ एना अहाँ बात। कोन बुढ़िया छै जे दूटा पुतोह के नहि राख सकै छियै? बाबू! पुतोह में नहि भेलै यऽ। तऽ? ओ बच्चा के देखियौ केहन के डंगेलकै यऽ। ए, बच्चा के जे डंगेलकै तू अपने जन्मलहा के ने डंगेलकै। तऽ सोझा में डंगेतै। पीछा में लगे बनल देख मला छै, लगे। बनल। पाछला ना। ए बाबू सन क्या दन छ त एकरा देखै छ त एहन बच्चा के हरदम दुसै छै। ए, तऽ बच्चा के जे छै तू अहाँ के ने लै छ? ई बुढ़िया के ने लै छै? की करलकै? ए छड़ी खेलते रहै छै। दुनू तऽ हमरा पे भीड़, यो यो हमरा पे भीड़। बच्चा लए के रखने छै, काम नहि करै छै। काम नहि करै छै, काम करतै छोड़ि देबै। नहि, नहि। बच्चा हरान करतै तऽ बच्चा के की करतै पूजा? बच्चा के मारऽ बाप रे पड़तै, बाप, ए मम्मी। शासन दिअ पड़तै। ए बाबू सन क्या ककरा नाश कर अरे, देलकै? अपन बेटी के हाँ, ले। देखो, ये देखो। जो। ए देखो। हाँ। बा, पीटना लगा देखो, पीट देखो। दिअ, नहि हाँ, लगैया भले। हमरा। आ कल दावा दारू ए, आम जेठकी। कने खोकी लऽ जा ठहर लग। आ जेठकी तहूँ छोड़ ए, दही। एकर मतलब छै जे ई जे मारै छै बच्चा के तू दुनूटा नहि देखै छ। ए, नहि देखै छै एहने भए गेल। तऽ उसका जानवर हैं उ छोड़ा के कोन बुद्धि भेलै? हैं एकरा के तऽ बच्चा के खेला, बच्चा ए, खेला। तऽ बच्चा के नहि खेलतै उ? कने के तक सा खेलवा। जा नहि यहाँ खेलब। बाबू मम्मिया का कहत ने तू लेबी नहीं लेते ने ऊ खेलते ने ना, खेलते। यहाँ तऽ बकना रहै तो छै। बर्तन भाव नहीं करता, नहीं करता तो अहाँ सब के लागल छै ओकरा पर? और कथी छै? यहाँ तऽ बकना रहै छै बच्चा चिलका के। हम के बकै छी, हम के तखने से बकै बुझि एगो, गेलियै। एगो, एगो। ई खेला जे छै ने तोरा जे छै से पालि देलका ने बुढ़िया तऽ अखनी बड़ा बहादुर बनि गेला। होशियार छै, होशियार। एने सुनू, दू दूटा बेटा के जो पोसलियै तऽ केकरा बौआ दौड़ ए, करियै? बाप के रे बाप। सटका मारलियै अखन दूटा के धिया पुता भेलै। ए, बाबू बाबू हमहूँ रही ना बाबू, हमरा ने दूटा धिया पुता आइ पीठी पर बक पे जाइए बात आ हम का मारिए। एने सुन बाबू, कनी कनिटा बात तऽ बोरनी उठबै छै हमरा सब पे, बेटा के कते मारने हेतै जे खुद जान का दे दै छै। तोही जानै ए। छौ दादी हमर गाँव। तोरा दादी बात। हमर बोली हम सब दोसर के बच्चा नहीं छै, हमरा बच्चा बोरनी उठबै छै। आइ के बाद सुन लिअ, आइ के बाद हमरा सोझा में नहि बच्चा लै के छै, मारबी नहि लै छै। तऽ तोरा घर से सोझे निकालबो हम। ए, छोटकी पकड़बो बेसी सीधे मुँह नहि कर, जाओ, जाओ। बुढ़बो ने काम देतो, नहि याद पकड़ै छै कर बुढ़िया लिअ के। तू। बे मतलब के झोल हम तऽ हरदम। मारबै, बदमाशी करतो तऽ छुड़बै हमरा ओकरा। सामने में तू मार लिअ तोरा हमरा जे झोटका पकड़ै पकड़ छै के कि बुढ़िया के नहि घर से छोड़बै। निकालि देबो। तो चमर के आबै छै छक लए कऽ, तू छक मारि दे बाली। यार भैया, अरे ज्यादा। बाप रे बाप, देती बेदल के छक तेल मारि मारलकै। अरे के मारलको बरे? तोहर मम्मी कथी ले और मारबो तोरा तऽ हम और। गाछिए लगा देबो। मैं बहन को खिला रहा था ना। हाँ। अखनो मार दे, तब बहन अखनो मार दे। तो भी मुझे मारा। और मारबै, रुक ना। और मार दुनू टा के मारबै, एकरो मारबै, एकरो कथी मारबै। के मारबै छी? मार खाय बोली दियो बदमाशी करी। लेकिन एकटा बात तोरा कहि दै छियौ, तोरा और कहि एते काल जे केला से केला, हमरा सोझो में कहै छै जे मारबे करबै। बदमाशी करतो जी में डर होइ छै ने तोरा। कहो तेरी के सब हमरे बाजार दे, कहो त हम कतऽ जइयै? कते जाइए? नी काम करबी तन कोई कतौ नी। नहि। कते जब ओकरा हिम्मत फेंक देलियै। उठलै जे अहाँ फेंक के देलियै, की बाप करबै? नहि फेंक देलियै। मारलकै यऽ। छोड़ ने कते बाप रे बाप, आँय? ए, जा जा अपन अपन काम करे जा, बोलू से बोल। हमारी सुर दे ना। नहीं मारते हमरे ले रहते। देखै छियै तऽ तोरे थुरिये देबो। अरे बेसी जा, की जा, करतै ने एकरा जे छै बॉर्डर कए देबै, आब जे छै जे रहबे ने करतै एने घरमे। सुन लिअ, जहिया हमरा या जेठकी के झोंक में पड़लै उ तो उड़ जेतै, उड़ जेतै, उड़ जे उड़ देखू जेतै। देखू देखू एतऽ देखू। खूने उड़ क्या जेतै। देबै? राक्षसनी देखा जकाँ करै कोन छै। बुढ़िया खूने छै। क्या देबै बड़ी? आने पूजा हम तो आते चाचा मारे से मार लेली, आते चले मार आ दिन के बाद हमरा पोता के जब मार देली कि डोमरी के फूल ला के छुबि लेली तऽ तोरा हम सीधे गोली पेल देबो। आइ दिन के बाद अहूँ तऽ कहि देबै ने कि बच्चा के बहाना से काम नहि करता, अहाँके देखा देब हम।